कमा ले 300 रुपया तऽ हमरा आरके देहाड़ियो कमाइ छै तऽ नहि होइ छै। 10,000। 10,000 अहाँ कमा लै छियै? अहाँके ई के लगत? अनियो ने, अनियो ने, अहाँके ई के लगत? कक्का। अहाँके मम्मीके भाभी लगतै? Okay. अपना होटल, अपना होटल न क्रिस। आप दोस्त देखियो मेला, विदेशर के मेला अहाँ सब देखलिए फर्स्ट ब्लॉग में देखना हवे ये कते भीड़ रहे। देखे चाहे ओ न जेबे पहले घूम फिर मेला देखे लड़का सब के ओहि साइड तऽ नहीं जा सके छी चप्पल पिन्ह कऽ, एहि साइड अबो मेला, मेला देखबै छी। या हीरो भीड़ ज्यादा है यार, जाय में दिक्कत हेतै। देख रहल छियै एक बेर निकल दियौ यार, ताहिके बाद जाइ छी। देख रहल छियै कथी सब मिलै छै, सब चीज मिल जायत। देखियौ देखियौ देखियौ, यस देखियौ, देख रहल छियै दोस्त। अहाँ सब अबै लए चाहै छियै तऽ आबि सकै छियै, बुझलियै। मेला ठीक ठाक लगैया, सावन के मेला, बुझलियै दोस्त। कृष्णा कुछ लेबे? देखै छियै दोस्त, ई वाला ई लेबे कृष्णा, ई ला दोस्त। देखै छियै दोस्त, अहाँ सब आबि सकै छियै विदेशर मेला। देखै छियै की सब मिलैया, ठीक ठाक मेला लगैया। खास हमरो आरके गाँव में लगता है आनंद के मेला, मजा आबि जाता है। देखै छियै अरे सावन में नहीं लगैया, भले और लगैया बट सावन में नहीं लगैया। कई मतलब देखियो शिवलिंग या मतलब कते अच्छा लगैया। देखियो दोस्त कते झकास लगैया, चमकैया। अहाँ सबके केना लगैया कनि कमेंट में बतायब। अहाँ सब अबै लए चाहै छी तऽ आबि सकै छी, बुझलियै दोस्त। ओतऽ देखियौ तऽ प्रसादी मिलत, प्रसादी मिल जायत। देखिए अहाँ सब लेल चाहै छियै तऽ यदि नाश्ता वास्ता करबाक हैत तऽ एहि होटल चलि जाउ या ओहि होटल चलि जाउ। मतलब फिलहालमे हम जाए दिन आयल छी ताहि दिन इएह होटलमे करने छी, एहिमे या ओहिमे करने छी, दुनूमे, मतलब दुनूमे करने छी। आओर एगो होटल यऽ ओना, ओन्ने तऽ जा नहि सकै छी, आब जा सकैए हमरा आरके जाइ रहियै दोस्त ज्यादा भीड़ यऽ, माइक लगबैए पड़ल। सोचने रहूँ माइक नहि लगाब, लगबैए पड़ल। देख रहल छियै ने, हमरा सुबहके एहि ज्यादे हैत आबे। देख रहल छियै मिठाई तिठाई बहुत अनेक चीज मिल जायत। देख रहल छियै तऽ प्रसादी तरसादी मतलब देखियौ ई सब अहाँ सब तऽ देखे रहियै। की कहब कते के नाम लेब, मिलबे करियै ने कते चीज। हमरा दोस्त सबके कुछ कुछ लेबाको, कुछ लेबाको रहो ने, कुछ लेथिन अहाँके। हमरा तऽ यार चश्मा पसन्दे नहि एलै एकोटा, नहि तऽ हम सोचने रहियै दोस्त, हम सोचने रहू एगो चश्मा लायब। हम अजीतो कहने रहियै एगो लेने आयब, अजीतो मतलब अजीतो कहने रहै जे एगो गाड़ी चलबै, मतलब बाइक चलबै मे कनि डर होइ छै। तऽ ओहे ढङ्गर मिलबे नहि करत, ताहि दुआरे नहि लेलहुँ। देखियौ एतुका जिलेबी देखियौ, देख रहल छियै ने दोसरे किस्मके यऽ, मतलब ताजा वाला अभी जे निकलल ओ रेड यऽ, ओना दोसर रंग यऽ। फिलहालमे तऽ हमरा आरके आब नाश्ता करब, की करब हमरो फिलहालमे नहि पता यऽ, जब करऽ लगब तऽ देखा जायब। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए। तऽ बहुत बढ़िआँ भेल मगर ओहि मतलब जाहिमे गेल रहौ होटलमे, एक तरहसँ होटले टाइपके कहि सकै छियै, ओहिमे जे लड़की रहए ने कनि ज्यादे एटीट्यूड वाली सब छलै। मतलब बुझै छै जे एते भीड़ छै तऽ ओते हल्ला नहि करबाक चाही, किएकि बुझै छियै ने होटल छै तऽ एगो दूगो छलै, मतलब जे भी आनै वाला सब रहै ने, जे मांगे ओ सब एगो दूगो सब रहै। आब एते मतलब एते बड़का होटलमे मतलब छलै नमहर, आब हल्ला करे एना बजै रहै ने जे हमरा मोन रहै रहै पीट कऽ अजीत रहता तऽ हमरा पक्का जे कुछ कहि देता, क्या कहि नहि सकै ने, बहुते पीट कऽ दए, बुझलियै। किया एना बजै रहै ने हमरा अपने गुस्सा आबि गेल। बहुत ज्यादा एते नहि रहबाक चाही लड़की आरके एटीट्यूड, बुझलियै। अहाँ सब गुस्सा नहि करब, अहूँ सब देखैत हेबै बहुत आदमी, हम बुझै छी गर्लमे, मगर अहाँ सब एटीट्यूड देखबै छियै तऽ अहूँ सबके लेल यऽ, मगर एते एटीट्यूड नहि देखाउ, बस हम इएह कहब। आओर की, चलू तऽ बनल रहू आगाँ देखियौ हमरा सबके तऽ देखे की यऽ स्थिति। आब फोन हाँ, उ जे हम कहने रहू ने, उ विदेशर से कतऽ जायत पता नहि यऽ, हम तऽ पहिले बता देने रहू। चलू फिलहाल में देखियौ की सब होइया आगा जाकऽ। चलू तऽ बनल रहू ब्लॉग में। अभी अच्छा खासा भीड़ यऽ, देख रहल छियै, अच्छा खासा भीड़ यऽ अभी। देखै छियै अंदर मंदिर यऽ, अहाँ सब तऽ देखबे करलियै। इहो सब होटले यऽ, ई सब छोट छोट होटल यऽ ना, बहुत कनि छलै अच्छा खासा नम्बर है। ओ मोन होइया आब स्टेशने पर चलू, देखियौ फिलहाल में जा रहल छी आब। स्टेशन छौ ने? छै छै, तऽ फिलहाल में आब चलै छी स्टेशने पर। चलू चलू तऽ बनल रहू, आगाँ देखबै छी की सब होइया। अहाँ सब देखलियै मंदिर पर कते भीड़ रहै, आवाज आर क्लियर नहि आयल हैत कियाकि माइके नहि लगल, लगाइए नहि सकै छी अहाँ सबके, से हम कहि देलहुँ बुझलियै। तऽ चलू हम ओतऽसँ मंदिर पर से आब जाइ छी स्टेशन पर, कियाकि 2 बजे, दू अढ़ाई बजे यऽ ट्रेन, अभी तऽ फिलहालमे 12 बजल बुझलियै। अब देखै छी ओतऽ बैठऽ पड़त, कियाकि जादा भीड़ छै तऽ भऽ सकै छै दिक्कत तऽ हैत, ओ तऽ बुझै छी हम, कियाकि हमरा पता यऽ ने कते दिक्कत होइ छै। आ ट्रेनो टाइमसँ नहि आयत यौ, 2:30 बजे टाइम यऽ ने तऽ 3 बजे आयत ट्रेन, हमरा पता यऽ ने 3 बजे ट्रेन आयत। तऽ फिलहालमे ओते धूपमे जाय पड़ैया, हमरा गर्मी लगे रहए बुझलियै, इएह वजहसँ जाइ रहए ओतऽ छाँहमे पहिले आबू ने दोस्त, धूपसँ जते बचि सकै छी तते बचबाक छै, कियाकि कालू छियै ने। से तऽ अहाँ सब देखबे करैत हेबै दोस्त। देखियौ एहिमे देखियौ मतलब ई जे छै एकर जे डटके होइए ने ओ निकालैके यऽ, जकर बुझियौ तऽ लक सही रहत तऽ ओ निकालि लेबै, ओहि दिसनसँ खोलैके यऽ। देखियौ खोलियौ अहाँ पहिले, अहाँ खोलू, देख रहल छियै खोलि रहल यऽ, जाहि दिसन से अहाँके मोन, चलू खोलू, वएह दिसन से खाय पड़त, जे दिसन से आयल ताहि दिसन। डटकी दिसन से। अच्छा चलू डटकी दिसन से पकड़ि के खायत। चलू अहाँ खोलू। अहाँ वाला तऽ ऑलरेडी खुलले। देखियौ राकेश खोलि रहल यऽ यार, हम लेकिन पकड़ा गेलै दोस्त। ये तो रॉन्ग साइड हो गया। देखियौ हमरा कई साइड से पकड़ा गेल। इधर से खाय पड़त, एक दू बेर खाओ। चलू इएह साइड से खाइ छी, नहि कोनो बात छै। देखियौ चलू आब एकरा से खोलबाबै छी, रुकू। हैया हमर खुलले यऽ, लिअ ने। यार ई चीटिंग करलक, ई जे छै से पहिनहिये हमरा के खोलि नहीं देने दोस्त छलै। खुलले रहा, ऑलरेडी खोलि के देने रहा, आइसक्रीम छै ऑलरेडी खोलि के देने रहा। नहीं दोस्त ई चीटिंग करलक। चलू बनल रहो ब्लॉग हम में, नहि हमरा आरके चीटिंग जे छै से अगाड़ी बढ़ै छी। आखिर टेस्टिंग बढ़िया यऽ, अहाँ सब खेनहिये हेबै चोकोबार। पहुँच गेलहुँ स्टेशन पर, ई रहल लोहना स्टेशन। आ ई देखियौ रेलवे मतलब खड़ा यऽ बहुत दिन से, होली में हम जाइ रहू रोड देना तऽ देखै छी उखट्टी करनाइ शुरू करि देलक। स्टेशन मास्टर देखियौ यौ धकेल दए यौ, हिलैया यौ, देखियौ यौ बुझाइया दए झंझारपुर, अगिला स्टेशन झंझारपुर यऽ। हमरा आरके बैठा लिअ ने तकर बाद देखलक। हमरा आरके बैठा दियौ ने अभी, नहि तऽ ट्रेन अबै साइड आबि गेलहुँ, आब ट्रेन अबैये वला यऽ। केना बीतल हमही बुझै छियै यार, केना टाइम बीतल जे हमही बुझै छियै ना, ना राकेश एकदम यार मने कखन चलि जाय घर पर इएह बुझा रहल यऽ, बहुत ज्यादा बोरिंग बुझा रहल यऽ। आब चलू आब ज्यादा ट्रेन नहि, आब अबैये वला यऽ, 5-10 मिनट में आबि जायत, 10 मिनट तक में। देखियौ ट्रेन आबि गेल, देखियौ दोस्त देख रहल छियै भीड़ो बहुत ज्यादा यऽ, देख रहल छियै ट्रेन आबि गेल। देखियौ लौंडा के, लौंडा बिगड़ रहल यऽ, लौंडा बिगड़ रहल यऽ। बुझलियै दोस्त, कहि रहल यऽ जे बोगी में जायत वएह बोगी में जायत, ई दोसरे मामला यऽ बुझलियै, कुछो भऽ सकैया। आगाँ देखियौ की सब होइया, हम देखबै। 2 घंटा पहले से वीडियो बने रहो। अरे तकी नहीं दोस्त, सीखना उतरे के रहा नहर आबि गेलहुँ घोटिया, कियाकि किछु विलित विलित भऽ गेल बात, बुझै छै ने कृष्णा वाला बात रहए, ताहि दुआरे आबऽ पड़ल घोटिया। तऽ आब सोचै छी एतऽसँ टेम्पू पकड़ि कऽ जायब पुनर्वास, तऽ पुनर्वास से चलि जायब पैदल। आब देखियौ की होइए, फिलहालमे तऽ खोजि रहल छी, आब देखियौ की होइए। चलो बात करै छी टेम्पू वला से, ताहिके बाद मिलै छी बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखै छी। हमरा आरके मतलब जा सकै रहू ने, अगर मोन भऽ गेल राकेश घुमैके तऽ पैरमे चोट लगलै, एखन तक दुखाइते यऽ, ताहि दुआरे कनि खास नहि बुझलक। मार्केटमे घुरि रहल छी, अहाँ सब तऽ देखने हेबै, एतऽ तऽ हम बथेरे ब्लॉग बना चुकल छी घोडिया, अभी घोडिया हम मार्केटमे छी। और कनि फ्रेंड यऽ रथा जे शिवम सब, हम बहुते मिस करि रहल छी, अहाँ सब देखब काल्हि खुमा देखबै नगर। आइ हम मिस मिस करि रहल छी, बहुत ज्यादा मिस करि रहल छी। अहाँ रहतियै तऽ आओर मजा आते, एतऽ कुछ दोसरे भात छै, अच्छा तऽ मजा आबि जेता। ऑटोके शेयर देखियौ, ट्रेनके तऽ बहुते देख लियौ, आब ऑटोके देख लियौ। आब एतऽसँ घोडियासँ पुनर्वास जायत। नहि पुनर्वास पर पहिले तऽ बात छोड़ू, पहिले यार कृष्णाके काम भऽ गेल, कनि स्माइल दियौ। आब पहुँच गेलहुँ बुझियौ तऽ एक तरहसँ घरपर, घरपर भी नहि पहुँचलहुँ, मतलब गाँव पहुँचैवला छी। तऽ टेम्पूसँ आबि गेलहुँ, टेम्पू भरैमे कनि टाइम लागि गेल। तऽ आशा हम करै छी अहाँ सबके ई ब्लॉग बहुत अच्छा लगल हैत। तऽ अच्छा लगल तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ दियौ। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे। लव यू यार, तब तकके लेल बाय।